बाइबल में लिखल अछि, एहन सेहो मार्ग अछि तऽ मनुख के सीधा मालूम होइ छनि, मुदा अंत में मृत्यु भेटै छनि। ई समय अहाँ टी डब्ल्यू आर द्वारा प्रस्तुत कार्यक्रम आसक इजोत देख रहल छी। यह कार्यक्रम मृत्यु सँ जीवन के दिस अहाँ के ल जयबा के लेल अछि। कृपया देखू औरो सुनू, जाहि सँ परमेश्वर अहाँ के जीवन सफल बना देथिन। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। अहाँक तऽ स्मरणे होइत कि हमरा सब अखन नीति वचनक पोथी के अध्ययन कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब एहि पोथी के 20म अध्याय में पहुँच गेल छी। हमरा सब एखनो एहि विशाल प्रभाग में छी, ओ थिक सुलेमानक बुद्धि। ध्यान दियौक, हमरा सब एखनो ओहि विशाल प्रभाग में छी, ओ थिक सुलेमानक बुद्धि। ई बात ओ सोझा-सोझी युवा लोकक दिस इशारा करैत कहैत छथि। वास्तव में ई तऽ समस्त विश्वासीक दिस इशारा करैत अछि आ जे केओ विश्वासी नहि छथि ओ एहि नीति वचन सँ बहुत किछु सीख सकलाह, सीख सकैत छथि। प्रभुक वचनक पढ़नाइ आ तकर अध्ययन करनाइ जिनगीक बड महानतम काज में सँ एक काज अछि। प्रभुक एकटा दास कहैत छथि कि ई काज सबसँ महान काज अछि। ई अहाँके प्रभुक लग आनत, प्रभुक लग लऽ जायत और अहाँके जिनगी में अनंत शांति के भरि देत और अहाँके जिनगी के मजबूत कऽ देत। यह बात प्रभुक विद्यालय में आबि कऽ हमरा लोकनि सीख रहलहुँ हेँ। यह थिक सुलेमानक बुद्धि। एहिठाम पहिल बेर हमरा लोकनि देखैत छी कि कोनो ने कोनो तरहक कुसंगतिके विषयमे बतायल गेल अछि। विशेष कऽ कऽ जवानीक अवस्थामे लोक तरह तरहक अमल पकड़ लैत छथि। किनको दारू पीबाक आदत भऽ जाइत छनि आर किनको खराब काज करबाक आदत भऽ जाइत छनि। अमल एहि बातक स्पष्ट करैत अछि। हमर विश्वास अछि जे केओ मदिरा पान करैत छथिन ओ बहुत दिन अपन राष्ट्रक लेल, अपन परिवारक लेल काज नहि कऽ सकैत छथि, मुदा ओ अपन परिवारक लेल, अपन गाँव समाजक लेल, अपन राष्ट्रक लेल नाशक बाट तैयार कऽ रहल छथि। किएक तऽ एकटा एहन कमजोरी थिक जाहि कमजोरीक कारणे मनुख बहुत दूर धरि खसि सकैत छथि, अर्थात हुनक जिनगी नष्ट भऽ जेतनि आ अपना संगे संगे ओ अपन परिवारोके कष्टमे आनि देथिन। किएक तऽ एहि कारणे हमरा लोकनि जानैत छी, अहूँ जानैत होबै कि बहुत लोकक जिनगी नष्ट भऽ गेल छनि। एहि तरह एहिठाम एक पदमे बतायल गेल अछि कि दाख मधु ठट्ठा करऽवला आर मदिरा सोठ बजाबऽवला अछि आ जे केओ एहि कारणे चूक करैत छथि ओ बुद्धिमान नहि छथि। एहि तरह परमेश्वरक पवित्र वचन अहाँके बा हमरा स्पष्ट आज्ञा दऽ रहल अछि कि एहि तरहक कोनो गलत काज अहाँ नहि करब आ नहि एहि तरहक आदत डालैके कोशिश करब। दाख मधुके विषयमे बराबरे बहुत तरहक विचार व्यक्त कयल गेल अछि, जाहि बातक ऊपर नवा नियमक पोथीमे लिखल गेल अछि। नवा नियमक पोथीमे कतौ दाख मधु क मदिराक विषयमे बतायल गेल अछि। अर्थात मदिरा पान करऽवला लोक नीक लोक नहि कहायत। हमरा लोकनि जानैत छी कि मानि लियौ अहाँके कमाइ 50 टका रोज अहाँ कमा रहल छी आ ओहिमे सँ अहाँ मानि लियौ 20 टका रोज मदिरे पान करब नष्ट कऽ रहल छी तऽ एहिसँ केकरा तकलीफ भऽ रहल अछि? विचार कऽ कऽ देखियौ। एहिसँ अहाँक परिवारके, एहिसँ अहाँक जिनगीके तकलीफ भऽ रहल अछि। यह बात आजुक दिन अहाँक सिखबाक अछि जे दाख मधुके प्रति कोनो तरहक व्यामोह अहाँके हृदयमे नहि रहैक, किएक तऽ यह बात अहाँके अहाँक परमेश्वरसँ, अहाँक उद्धारकर्तासँ अलग कऽ दैत अछि, जे हुनक पहिल चमत्कार सेहो छल। ओ दाख मधु कहियो मदिरा भऽ सकैछ। यूहन्नाक पोथी तकर 2 अध्यायमे एहि बातक ऊपर बखान मिलैत अछि। आ जँ केओ एहि तरहक बातक प्रमाण बटोरबाक प्रयास करैत छथि तऽ ओ प्रभु यीशु मसीहके विषयमे न्याय नहि करैत छथि। कानाक विवाह एकटा धार्मिक अनुष्ठान छल, तेँ अहाँ स्वयं प्रभुक ओतऽ विराजमान होइत देखैत छी। एहि बातक ऊपर बखान कयल गेल अछि। ओतऽ हमरा लोकनि एहि बातक जानैत छी वा अध्ययन कऽ चुकने छी। अपन अन्तिम भोजनमे जाहि दाख मधुक प्रयोग ओ कयने छलाह ओ मदिरा कोनो परिस्थितिमे नहि छलैक, किएक तऽ बहुत लोक एहि बातक कहैत छथिन, किएक तऽ हुनका एहि बातक ज्ञान नहि छनि। परमेश्वर कहियो केकरो मदिरापनक दिस नहि लऽ जा सकैत छथि आ नहि एहि बातक लेल प्रोत्साहित कऽ सकैत छथि, किएक तऽ एहि बातक जहन हमरा लोकनि जानैत छी तहन सृष्टिकर्ता परमेश्वर किएक एहि बातक नहि जानताह जे मदिरा पान करलासँ लोकक जिनगी नाश भऽ गेल छैक वा नाश भऽ सकैछ। दाख मधु ठट्ठा करऽवला आओर मदिरा हल्ला शोर मचाबऽवला होइत अछि। आजुक दिनमे एहि बात सभसँ बहुत लोग पकड़ल गेल छथि। हमरा लोकनि जनैत छी, अहूँ जानैत होबैक कि बहुत लोग मदिरा पानक कारणे अपन परिवारके, अपन जिनगीके गमा चुकने छथि। बहुत लोक अपन खूब नीक कमाइके साधनके सेहो मदिरा पानक कारणे नष्ट कऽ चुकल छथि। दुनियाक बहुत राष्ट्र एहि रूपमे परिवर्तित आजुक युगमे भऽ रहल अछि, जे बड़ दुःखक गप अछि। हम एहि बातसँ कहियो आनन्दित नहि होइत छी कि लोग मदिरा पी रहल छथि आ पी कऽ आनन्द मना रहल छथि। जँ केओ अहाँके पड़ोसिया, अगल-बला एहि तरहक आदतमे पड़ल छथि तऽ हुनका लेल प्रार्थना करियौ कि हे प्रभु, हमर भायके एहि आदतसँ अहाँ छुटकारा दऽ दियौक, किएक तऽ मनुखसँ नहि, ई बात परमेश्वरसँ भऽ सकैछ। हम अहाँसँ बाजब कि जँ अहाँ हृदयसँ हुनका लेल प्रार्थना करबैक तऽ हुनका जिनगीमे जे ई गन्दा आदत, खराब आदत पड़ल छनि से हुनक आदत छूटि जेतनि। हमरा लोकनि एखन बुद्धिक विद्यालयमे छी आ परमेश्वरक वचनसँ, परमेश्वरक बुद्धिसँ सीख रहल छी। अर्थात अपन परिवारके नष्ट भेलासँ अहाँ बचा सकलहुँ हेँ, किएक तऽ कालान्तरमे बहुत लोग इएह गलत आदतमे पड़ि कऽ अपन परिवारके नष्ट कऽ देताह, बहुत लोग नष्ट कऽ चुकल छथि। हमरा लोकनि देखैत छी कि किछु मात्रामे लोक एहि बातक औषधिमे प्रयोग करैत छथि। तहन बहुत लोक तरह तरहक तर्क दऽ कऽ ई कहता कि देखियौ अमुक चीजमे सेहो एहि बातक हमरा लोकनि मात्रा पाबैत छी। भऽ सकैछ कि बात सम्भव हैत, मुदा जहन कम मात्रामे ओहि बातक औषधिमे प्रयोग कऽ रहल छी तऽ एहिसँ अहाँके लाभ अछि। मुदा जहन अहाँ एहि बातक आनन्द मनेबाक लेल प्रयोग करैत छी तऽ ई बात लाभक नहि थिक। एहिसँ अहाँक नाश भऽ जायत, एहिसँ अहाँक परिवारक नाश भऽ जायत। अहाँ अपन जिनगीके बर्बादीसँ बचा कऽ राखियौक, इएह पिता परमेश्वर चाहैत छथि। किएक तऽ मदिरा तऽ विनाशकारी शस्त्रसँ भी बेसी खतरनाक अछि। एहिठाम परमेश्वरक एकटा महान दास बाजि रहल छथि कि मदिरा तऽ विनाशकारी शस्त्रसँ बेसी खतरनाक अछि। प्रार्थना करू जे एहि तरहक आदत कोनो भाय बहिनमे नहि लागैक, किएक तऽ दुनियाक बहुत राष्ट्र आजुक युगमे इएह काज कऽ रहल अछि। मोकदमासँ हाथ धोनाइ पुरुषक महिमा ठहरैत अछि, मुदा सब मूर्ख झटकबाक हेतु तैयार रहैत छथि। एहिठाम अहाँ एहि बातक 3 पदमे देख सकैत छी। एहिठाम हमरा लोकनि मदिरासँ सोझ मसीहक लग आबैत छी कि मसीहक लोक चिन्हैक, मसीहक लोक स्वयंके चिन्हैक आ हुनका संगे ठहरैक आ रहैक। तनावमे जिनगी बितेबाक कोनो जरूरत नहि अछि, किएक तऽ आब अहाँ मसीहक लोक थिकहुँ हेँ आ मात्र मसीह अहाँक जिनगीमे आनन्द दऽ सकैत छथि। जे तनाव मुक्त जिनगी बिता रहल छथि, दोसर शब्दमे नीक बातक जवाब नीक रीतिसँ दियौक, एतऽ धरि जे अपन दुष्टोसँ एहि तरहक व्यवहार करियौक जे अहाँक दुष्ट छथि, जे अहाँक दुश्मन छथि, जे अहाँक प्रति सैद घड़ी दुष्टताक बात सोचैत छथि। बदला लेबाक भाव अहाँक मोनमे नहि आबैक, किएक तऽ बदला लेनाइ परमेश्वरक काज छनि, ई अहाँक काज नहि अछि। हमरा सब बहुत बेर बदला लेबाक व्यवहार करैत छी, बदला लेबाक बात सोचैत छी, ई उचित गप नहि भेल। बदला लेनाइ परमेश्वरक काज छनि, तहन परमेश्वरक काजके अपन हाथमे नहि लियौ, मुदा अहाँ खूब विमुक्त भऽ कऽ, उन्मुक्त भऽ कऽ अपन जिनगीके जीउ, अपन जिनगीके आगाँ लऽ चलू। प्रभुके विश्वासमे बनल रहू, यैह हमर करबद्ध प्रार्थना अहाँसँ अछि। हे प्रिय, अपन बदला नहि लेब, मुदा परमेश्वरक क्रोधसँ काज करबाक मौका देबनि, किएक तऽ धर्मक पोथीमे लिखल गेल अछि, बदला लेनाइ हमर काज नहि अछि। प्रभु कहैत छथि कि बदला लेनाइ हमर काज अछि। तहन एहि बातक अहाँ आदर करियौ कि प्रभुके काज छनि बदला लेनाइ, अहाँक काज नहि अछि, हमर काज नहि अछि। एहि बातक सत्यापन अहाँ कऽ सकैत छी रोमियो पोथी तकर 12 अध्याय आ तकर 19 पदमे। ओतऽ एहि बातक बड स्पष्टताके साथ बतायल गेल अछि। बदला लेनाइ प्रभुक काज अछि, तहन बदला वएह लेताह, ई अधिकार हुनके लग छनि आ हुनके लग रहऽ दियौन। प्रभुक धियापुता होयबाक कारणे हुनक संगति बनल रहू आ जँ केओ अहाँके सता रहल छथि अनेरे तऽ बदला लेनाइ प्रभुक काज छनि। फिलिपियोक पोथी तकर 4 अध्याय आ तकर 5 पदमे एहि कथाक ऊपर बखान सेहो भेटत बा भेटैत अछि। एहिठाम फिलिपियोक पोथीमे बतौने छथि कि अहाँके की काज अछि, तकरा दिस अहाँ ध्यान दियौक। फिलिपियोक पोथी तकर 4 अध्याय तकर 5 पद, अहाँके कोमलता सब मनुखक ऊपर प्रकट हुएक, प्रभु बड लगमे छथि। अर्थात विश्वासी की काज छनि, प्रभु यीशु मसीह के लोकक की काज छनि को कोमलता में समस्त बातक अपन लोकक लग प्रकट करे के राखे के। यह बात प्रभुक महिमा प्रकट करऽ वाला लोकक सिखबाक छनि। यह बात बड महत्वपूर्ण सेहो भऽ जाइ छै। हमरा सबके सेहो यह गप सिखबाक अछि, यह बात सुनबाक अछि। आलसी मनुख ठंडाक कारणे डर नहि जोतैत अछि, तें ओ कठिन कालमे भीख मांगैत अछि आर किछु नहि पाबैत अछि। एहि बातक अहाँ देख सकैत छी, सत्यापन कऽ सकैत छी नीति वचनक पोथी तकर 20 अध्याय तकर 4 पदमे। जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि तऽ हमरा संगे देखियौक। आलसी मनुख ठंडाक कारणे हर नहि जोतैत छथि, तें ओ कठिन कालमे भीख मांगैत छथि आर किछु हुनका नहि भेटैत छनि। ई इसराइलमे बड सामान्य मौसम रहैत छल आ एहि कालमे ओ सब ओतऽ जमीन तैयार करैत छलाह। ओ सब आलसी जे सब छलाह हुनकासँ ई काज नहि होइत रहनि, मुदा जागृत हुअवला जतेक लोक छलाह ओ सब उचित कालमे अपन अपन काज कऽ लैत रहथि। तें ओ सब घुराक लगमे बैसल छलाह आ इएह उपाय लगा कऽ जे घुरेके लगमे हमरा लोकनि बैसल रही, किएक तऽ ई काज आलसी लोकक रहनि। जाबे धरि ओ सब गरम नहि होइत रहैत ओ सब काज करबाक लेल तैयार नहि होइत रहैत। मुदा समस्या की अछि? देखियौ एहिठाम, मुदा समस्या की अछि? जाबे धरि ओ सब गरम होइत रहैत ताबे धरि ओ जमीनक तैयार करबाक काल समाप्त भऽ जाइत रहैक। एहि पदमे हमरा लोकनि देखैत छी कि जे काल आबि गेल अछि तकरा अहाँ चिन्हियौक, तकरा अहाँ बुझियौक आर परमेश्वरक आज्ञाक अनुसार ओहि कालक सदुपयोग करियौक, दुरुपयोग नहि करियौक। आब हमरा सब एकटा एहन नीति वचनक लग आबि गेल छी जे बिल्कुल नव तरीकाक अछि, जे संसारक नीक आत्मिक सम्बन्धक विषयमे किछु कहैत अछि। एक बेर आर ध्यान दियौक कि आब हमरा सब एकटा एहन नीति वचनक लग आबि गेल छी जे बिल्कुल नव तरहक अछि, जे संसारक नीक आ आत्मिक सम्बन्धक विषयमे किछु कहैत अछि। देखियौ पद 6 के, बहुत केओ अपन कृपाक प्रचार करैत छथि, मुदा नीक पुरुषक के पाबि सकैत अछि। एहि बातक अहाँ एहिठाम 6 पदमे देख सकलहुँ हेँ। एहिठाम विषय अछि नीक बात। एहिठाम की विषय अछि? नीक बात। एक बेर हमरा संगे देखियौ पद 6 के, बहुत केओ अपन कृपाक प्रचार करैत छथि, मुदा नीक पुरुषक के पाबि सकैत अछि। धर्मी जे नीकसँ चलैत रहैत छथि हुनका पाछू हुनक लड़ऽवला धन्य भऽ जाइत छथि। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी पद 7 मे। एहिठाम जे शब्द अछि ओ अछि धन्य। आ एहिसँ आगाँ जे पढ़ने छलहुँ हँ पद 6, ओतऽ शब्द छल नीक बात। आर एहिठाम जे शब्द अछि ओ अछि धन्य, अर्थात प्रभुमे नीक भऽ जाउ आ प्रभुमे धन्य भऽ जाउ। यह प्रभुक इच्छा अछि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम सीख रहल छी परमेश्वरके महाविद्यालयमे, जतऽ जाहि पोथीके हमरा लोकनि अध्ययन कऽ रहलहुँ हेँ। राजा जे न्यायक सिंहासन पर बैसल करैत अछि ओ अपन नजरिसँ सब बुराइके उड़ा दैत अछि। एहि बातक अहाँ एहिठाम पद 8 मे देख सकैत छी। समस्त बुराइ देखिए कऽ लोक भागि जाइत अछि। ओ राजाके पवित्र करक इच्छा राखैत छथि। के बाजि सकैत जे हम अपन हृदयके पवित्र कयलहुँ हेँ बा हम पापसँ शुद्ध भेल छी। एहिठाम जे शब्द अछि ओ अछि शुद्ध आ पवित्र। परमेश्वर चाहैत छथि कि अहाँ शुद्ध बनू आर पवित्र बनू, किएक तऽ जे बात पद 10 मे आगाँ बतायल गेल अछि ओ थिक कि घटायल बढ़ायल बटखरासँ और घटायल बढ़ायल नपनासँ प्रभुके घृणा, प्रभु घृणा छनि, अर्थात प्रभु घृणा करैत छथि। बुराइक एहिठाम भलाइसँ जितबाक अछि। ध्यान दियौक सोच गपमे कि बुराइके भलाइसँ जितबाक अछि, ई नहि कि बुराइके बुराइसँ जितबाके प्रयास करियौक। पवित्र पोथी कहैत अछि कि बुराइके भलाइसँ जितबाके कोशिश करियौक। सेहो एहिठाम हमरा लोकनि एहि बातक बुद्धिके महाविद्यालयमे सीख रहल छी। जे नान्हेटासँ एहि तरहक शिक्षा प्राप्त कऽ रहल छथि, जे नान्हेटासँ एहि बातक अपन माय बाबूसँ सीख रहल छथि, ओ कतेक धन्य माता पिता छथि आओर कतेक धन्य ओ धियापुता छथि जे सिखा रहल छथि आ जे सीख रहल छथि, दोनो धन्य भेलाह। एहिठाम अपन काजके जे चिन्हैत छथि, जे एहिठाम अपन काजके प्रभुके पवित्रतासँ करैत छथि, ओहि बातक धन्य कहनाइ बड उचित गप लागैत अछि। एहि बातक अहाँ एहिठाम सत्यापन कऽ सकैत छी पद 11 के पढ़ि कऽ। धियापुतामे एहिठाम नीक बातक देखल जा रहल अछि, देखल गेल अछि। सुनबाक लेल जे कान और देखबाक लेल आँखि अछि, एहि दुनूके प्रभु बनौने छथि। पद 12 देखियौ कि सुनबाक लेल जे कान और देखबाक लेल जे आँखि अछि, एहि दुनूके प्रभु बनौने छथि। एहिठाम विचार अछि कि एहिठाम अहाँ अपन माथाके प्रयोग करू, अर्थात अपन बुद्धिके प्रयोग करू। प्रभु अहाँके कान देने छथि, प्रभु अहाँके आँखि देने छथि। देखियौक वा सुनियौक, मात्र खाली नीक सलाह नहि दियौक, मुदा नीक काज कऽ कऽ हुनका बता दियौ कि देखियौ एहि रीतिसँ नीक काज कयल जा रहल अछि, कयल जा सकै छै। किएक तऽ बहुत लोक खाली नीक सलाह देत मुदा नीक काज कऽ कऽ हुनका नहि देखाबैत छथि। तहन एहि बातक अहाँ अपन मानवीय जिनगीमे लागू कऽ सकैत छी, अपन मनुखक वृत्तिमे प्रयोग कऽ सकैत छी। आ जहन हम अहाँके नित्य प्रतिदिन जिनगीके एहि बातक सिखा रहलहुँ हेँ, तहन हमरा लोकनि मिल कऽ प्रभुसँ प्रार्थना कऽ सकैत छी, हे प्रभु हमरा ज्ञान दिअ जाहिसँ हमरा लोकनि अहाँक नीक बातक बड विश्वास योग्यताके साथ सीख सकी। के बाजि सकैत अछि जे हम अपन हृदयके नीक कऽ देलहुँ हेँ वा पवित्र कऽ देलहुँ हेँ? हम अपन पापसँ अपना आपके पवित्र कऽ देने छी। की ई बात अहाँ असगरे कऽ सकलहुँ हेँ? की एहि बातक अहाँ अपन नीक काजसँ कऽ सकैत छी? कहियो नहि। जाबे धरि प्रभु यीशु मसीह अहाँके जिनगीमे नहि औताह, ई काज कहियो अहाँके जिनगीमे सम्भव नहि हैत। कोनो मनुख एहि बातक घोषणा नहि कऽ सकैत अछि कि हम स्वयंके नीक कऽ देलहुँ हेँ। प्रभु अहाँके नीक कऽ देताह, प्रभु अहाँके पवित्र कऽ देताह। ओ अहाँके पवित्र कऽ सकैत छथि, किएक तऽ अधिकार हुनका भेटल छनि। किएक तऽ हृदयके पवित्रता तऽ यीशुक शोणितक बिनु नहि भऽ सकैछ। ध्यान दियौक, किएक तऽ हृदयक पवित्रता तऽ यीशुक शोणितक बिनु नहि भऽ सकैछ। ओ बड अद्भुत छथि। ओ तऽ पिता अर्थात प्रभु परमेश्वरक दिससँ एहिठाम पठाओल गेल छलाह। कोनो मनुख अपन दैहिक अवस्थामे ई नहि बाजि सकैत छथि जे हम अपन हृदयके शुद्ध कऽ देलहुँ हेँ वा अपन पापसँ मुक्ति प्राप्त कऽ लेलहुँ हेँ, किएक तऽ पवित्रता बिनु प्रभु यीशु मसीहके सम्भव नहि अछि। हुनका बिनु एहि बातक केओ अहाँक जिनगीमे सम्भव नहि कऽ सकैत छथि। अब तऽ स्पष्ट भऽ गेल होइत कि परमेश्वरक महाविद्यालयमे हमरा सब कतेक महान बातक सीख रहलहुँ हेँ। प्रभु अहाँक आँखिक तारा बनाबऽ चाहैत छथि। की अहाँ प्रभुक आँखिक तारा बनऽ चाहैत छी? की अहाँ अपन कानके अपन प्रभुक दिस लगाबऽ चाहैत छी? ई दुनू बातक सदुपयोग अहाँ करू, किएक तऽ प्रभु अहाँक आँखि देने छथि, प्रभु अहाँक कान देने छथि। अहाँ एहि रीतिसँ बुझि कऽ ओहिठाम स्वयंके लागू कऽ सकैत छी, किएक तऽ परमेश्वरक सुननाइ, परमेश्वरक बुझनाइ कतेक नीक आ पवित्र काज बनि जाइत अछि। हुनका दिस ताकियौक, किएक तऽ ओ अहाँक सृजनहारा छथि, किएक तऽ ओ अहाँक पालनहारा छथि, किएक तऽ ओ अहाँक निर्मल कऽ देने छथि। नीनसँ प्रीति प्रेम नहि राखू, नहि तऽ अहाँ दरिद्र भऽ जायब। आँखिके खोलि कऽ तहन अहाँ रोटीसँ तृप्त कयल जायब। एहि बातक अहाँ एहिठाम 13 पदमे देख सकैत छी जे बड व्यवहारिक नीति वचन अछि। जे केओ नीनसँ बेसी प्रीति राखैत छथि, प्रेम राखैत छथि, हुनका दरिद्रता घेर लैत छनि, आ जे केओ आँखिके खोलि कऽ राखैत छथि हुनका रोटीसँ प्रभु तृप्त करैत छथि। कारण की अछि कि जँ अहाँ नीनसँ बेसी प्रीति राखबैक तऽ अहाँ आलस्यमे पड़ि जायब आर अहाँक काज अधूरे रहत। ओ बाजि रहल छथि जे काम पर आउ आ काम करू। तकरा बाद अहाँ एहि बातक देख सकैत छी, संत पौलुस एहि बातक अपन विश्वासी सबके सेहो सिखा रहल छलाह, किएक तऽ संत पौलुस एहि बातक परमेश्वरक पवित्र वचनसँ सीखने रहथि। जँ अहाँ हुनका दिस ध्यान करबैक तऽ पायब कि ओ विषम परिस्थितिमे रहलाक बादो कहियो काज करनाइ बन्द नहि कयने रहथि। ओ कहैत छथि कि जे केओ काज नहि करऽ चाहैत छथि तऽ हुनका भोजन करबाक अधिकार सेहो नहि छनि। ध्यान दियौक, ओ कहैत छथिन कि जे केओ काज करऽ नहि चाहैत छथि तहन हुनका भोजन करबाक सेहो अधिकार नहि छनि। एहि बातक अहाँ देख सकैत छी दोसर थसलोनिकोक पोथी तकर 3 अध्याय आ तकर 10 पदमे, किएक तऽ ओतऽ ओ सब मात्र प्रभुक लेल बाट जोहि रहल छलाह, मुदा ओ सब काज करबाक इच्छा नहि राखैत रहथि। प्रभुक दोसर आगमनक प्रति बाट जोहनाइ, तकरा पर विश्वास रखनाइ सबसँ पैघ बात अछि, मुदा जिनगीके जीवित रखबाक लेल काज करनाइ सेहो जरूरी भऽ जाइछ आ ई उचित सेहो अछि, मुदा ओ देख कऽ काज करनाइ करू आ आँखि अपन बन्न कऽ कऽ नहि राखियौक, उचित यह अछि, किएक तऽ अहाँक तऽ प्रभुक धियापुता थिकहुँ हेँ आर अहाँक संगे प्रभु रहैत छथि, ई बुझि कऽ अपन यीशुसँ नेह लगौने राखू। नीति वचनक पोथी तकर 20 अध्याय आर तकर 14 पदमे एहि बातक बड़ स्पष्टताक साथ बतायल गेल अछि। एहि बातक अहाँ पढ़ि कऽ सत्यापित कऽ सकैत छी, किएक तऽ जँ अहाँ कोनो बातक तुच्छ बुझैत छी आ तकरा तुच्छ बाजैत छी तऽ एहि बातसँ अहाँ प्रभुक संगतिमे अपन नहि रहबाक बातक बता रहल छी। किएक तऽ जहन अहाँ केकरो तुच्छ बुझनाइ आरम्भ कऽ दैत छी, एकर मतलब इएह भेलैक कि अहाँ प्रभुक संगे नहि रहैत छी। सोना आ बहुत बेसी मुँगात अछि, मुदा ज्ञानक कथा बड अनमोल मणि ठहरल अछि। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी 15 पदमे। एक बेर आर देखियौ, सोना आ मूँगा तऽ बहुत बेसी अछि, मुदा ज्ञानक कथा बड अनमोल मणि ठहरल अछि। आजुक दिन हमर विचारमे इएह अछि कि हमरा सब प्रभुक बातक बेसी महत्व दिएक आ सांसारिक बातक दिस, सांसारिक सम्पदाक दिस बेसी मन नहि लगाबिक, किएक तऽ प्रभुक महाविद्यालयमे जहन हमरा सब प्रवेश कऽ लेने छी, अपन अपन नाम लिखा लेने छी, तऽ एहि बातसँ प्रभुके जरूर हमरा लोकनि प्रसन्न कऽ दिए कि जे अहाँ बाजि रहल छी तकरे अनुसार हमरा लोकनि अपन अपन काजक कऽ रहल छी। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ हमर विदा होइके बेरा भऽ रहल अछि। जेना अहाँ सब पाती लिखैत रहै छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैत।